लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। कतऽ छै मिल? नहि छै। बाबू कहलकै यार चौक से कनि एना भाड़ा मिल तऽ इहो छियै। देखै छियै लकड़िए चीरै वाला या छियै यहाँ की छियै। ओ अगुल अगाड़ियोमे देखै छियै लकड़ी सब राखल। ओ तऽ नहि छै मिल, ओ तऽ लकड़ी जमा केने छै आदमी सब। हमरा लगै छै इएह छै। बाबू कहलकै इएह तक जाइ लए आ मोड़े पर छै तऽ मोड़ तऽ इएह छै, तऽ इएह हेतै ने। जाइ छियै, देखै छियै। बाबूके अपना से एबे ने करै छै, आबल हमरा पठा देबै, हम चिन्हबै कि नहि। की छियै लकड़ी की कोन छै, थाहे ने लगै छै। बाबू कहलकै एते मोटके छै। हमरा लगै छै इएह छै। तऽ एहिमे तऽ पीपरके गाछी जनमल छै। कहलकै शीशोके गाछी छियै, तऽ शीशो गाछीमे पीपर गाछी केना कऽ भए जेतै? ई नहि, ई नहि हेतै शायद। जाइ छै ओकरा मिस्त्रिएसँ पुछबै, राम खेलौनेसँ पुछबै। वएह रहै छै आइ काल्हि आरा मिल पर। ओकर बाबू तऽ छोड़िए देने छै, शायद वएह चिरै छै। बाबू तऽ वएह कहने रहै। राम खेलौनेसँ पूछै छै तऽ ओकरे था हेतै जे हमर लकड़ी कोन छै कहि कऽ। ले न तऽ काका, कथी लिए लिए चुपे चाप बैठल रहबी तब एतऽ कर न दे दे सोच कर न। यहाँ तऽ सोझे कहते चल न। ए, हम तऽ तते कोदे रह के झटकैतियो न। हाँ। बाप रे, पूरा गत्तर गत्तर दुखाइ छौ। टाइमे से आ चीज तऽ आइ कर तेहन केना करबै? कंजूस छौ यारा मिल वाला मालिक हाँ। जे कहियो कथी ले कहतो हले ये क्वार्टर पियो टा लेटे ईटा के मतलब काम एकरा चाही। कामे टा छै तऽ ओहि एहन आराम आराम अपना काम में भी तऽ ने खेलही खाना तो खा लेतो। कनि 5 मिनट कहलहुँ रेस्टे कए ले। हाँ। आ एतै तब देखल जेतै। ए, पानि तानि सब साफ कर। पानि हम नहि साफ करबै गो। तब के पानि साफ करतै? मिस्त्री हमरो के काम छी, अपनो के काम छी लकड़ी चीरनाइ कि पानि उपैछ के माछ मारनाइ। लोग तऽ पर मिस्त्री ओ मिस्त्री जेतै जकर मिल छियै से अपन कर। मालिके साफ करतै। दिगर दुनिया के टेंशन हम लए के चलबै? एकटा विभाग के चीज जे विभाग के तेकर टेंशन लेमा। ए मालिक तऽ कहलक हम तोरा दए जो महीनबारी वहाँ से, तऽ केना करबै आब से कह। जेहा कहतै, महीना मे कहतै हमरा टॉयलेटे साफ करतै, टॉयलेटे साफ ई केना? काम तऽ तो मिस्त्री, हम मिस्त्री के नहि छियै। नहि छै ओ काम। तऽ ओ काम छै मालिक के। मालिक के। तू नीचे मे अथी बैठल। मालिक तऽ मालिक बजबो ने तब करू। रामखेलन छी रे? हँ। मेजबानी आयल छी रे? तऽ कतऽ आयल छी? ई सब देखी तऽ केना छै, लोक कपार फोड़ने छै आ तोहर जे छै से बैठ कऽ एहिठिना जे छै से भाषण करै छी। भूसो बेच लेलही? कते मे बेचली रे? लए जाइ छै 5-7 बोरा मुर्गा फार्म मे देल। मुर्गा फार्म मे देल जाइ छै। जरना नहि रहै छै तऽ जरना तू बेच लै छी। हे, तऽ तोरा भूसा तऽ बेच लै तोरा छी। के कोनो चीज बेचै छियै? कुछ तऽ पैसा देना छै, कोनो टका हमरा? अखनी 2 घंटा हमरे अबितियै तऽ ई चलि गेलै। तैयो ने ओकरा गिनती कए लेतियै बोरा या तोरा पैसा होता, ओ कथी दए दियै ओकरा पैसा। तऽ ई सब एहिना रहतो? चालुओ करबी कि एहिना रहतै? चालू एलियै अखनी, 1 घंटा भेल छै यार। ए भैया, पैसा देलही देलही कि बाकी छौ? नहि देना छै। बाकिए छै। बाकिए छौ। अच्छा ले, ई से साफ कर न तऽ कथी। तऽ हम एकरा हमे साफ करबऽ? तऽ तू नहि साफ हमे करबही? लकड़ी चीरबो कि हम एकरा साफ करबो? तेरे एकरा साफ करबी। जैसे 2 टका खाइ छी, पेट में दाना जाइ छौ, तऽ से काम करने कथी बुड़बकी काम छै? एकरा अलग से जन के लाबे हम? अलग से नहि लाबी तऽ सब दिना वर्षा होइ छै, सब दिना पानि उछैत रहबो, हमे चिरैत रहबो। वर्षा महीना छै, जान दे। तू नहि हेतौ भैया, हमरा बस के बात नहि छौ पानि तानि फेकनाइ। तोरा पैसा न तीरे छौ रे? मम्मी नहि ने कहै छियौ? मानै छौ, तू पैसा तीरै छी, लेकिन हमरा कथी के पैसा तू तीरै छी से कह तऽ। कथी के पैसा छौ? लकड़ी चिरै छी तकर पैसा दे। लकड़ी चिरै छी मिस्त्री के हिसाब से। मिस्त्री कहै छै। ए एगो तहूँ एकटा भर भला आदमी छी, मिस्त्री के पैसा हमरा दै छै गो? हाँ, पानि उपछै के नहि। आ ई पानि उपछै के ठीका हमरे छै? नहि। आँय? मालिक दो ना। ले, अंदाज कर, 10 दिन ई लगल रहतै तऽ 10 दिन के तनख्वाह तऽ तू नहि लेबही? लेबो। हम तऽ आयल छियौ तोरा साइड पर काम करै लए। तऽ जब तू कामे नहि करबी तऽ पैसा कथी ई के लेबही? काम करबो हम, एना के कही, ई काम करबो। तू कहै छी ई भेलो हमर हो टाइम। देखी आइ साँझ में तोरा दारू पीबो। ककरो पैसा लगै छै, बुझली ने, ऊपरे मे नहि होइ छै। आइ 10 लाख टका के पूंजी लगेने छै, ऊपरे मे नहि भेल छै। तऽ माने जे काम हम तोरा में आयल छियौ करै लए, सएह काम न करबो? पानि उपछाउ तऽ अलग तोरा से। की कहै छौ, जो टॉयलेट साफ करै ला। भेलै ने, वएह ने भेलै साफ। केना? केना के भेलै? केना के नहि भेलै? देखी। जेठना तू रहै छी, देख, एकटा अंदाज करी दे। दुनिया में तऽ सबसँ कारी तोही छी आ तोरो से कारी है। देखिए ने, ई कथी छी? तू लकड़ी के हे देखी, देखो। तो लकड़ी के कोनी दे तो पानि छै देते ने रे। एकरो से कारी छै पानि की नहि छै? ई तू साफ करना, एकरा तोरा अलग से दे। ई साफ करबो हमरो के साँझ के दू कपार पर चढ़ल ये लोग, कपार पर लगन के टाइम या- से तू बुझै छी कि नहि बुझै? या- ए तऽ ई पेपर बंद करा ले। बात कहल के तऽ साँझ में चल। पिया पिया देबो भैया। हाँ, कथी तब लग कर लो, ओना नहि भेटतौ। भले। ल ल। पिया पिया देबो। ल। दे ओहि ला। देना। लोग कपार भांगे छै, फोन पर फोन करे छै, हमर लकड़ी चीर दे तऽ हमर 1 घंटा से बैठल छियै तऽ हम कथी करै छी? सड़क लेकिन है बहुत। कमा के खाय वाला नहीं छी ले। नहीं हमरो के तो फ्री के टका कमेलहा खाय वाला छी, कमा के खाय केहनो वाला दिया वाला लकड़ी आबै छै दू फका या क्या दै छै से ओहिना नहीं। ओहे नहि करै छी, हमर मशीन करै छी। हम नहि करू ओकरा मशीन अपने मार के कै ला मशीन के चालू भए जेतौ। सेना नहि छै ने तऽ तू एहि तऽ तू दुई मन लकड़ी के तू चीर के देखा दे हमरा ओहि। चिरै छै कि मनुष्य चिरै छै? मशीन मनुष्य कतबो सब चिरै नहि छै। की करी साफ कर जल्दी, अखनी के अखनी जे छै से तैयारी कए के अथी करने रह। कपार भांगे जो आ भूसा बेचली पैसा लए लिअ ओकरा से, खा पी लिअ तोर के। हां तऽ से भेलो, ई भेलो ई लाइन। लाइन। आ उ जे छै उ जरना और उ जे लागल लो जनरेटर हां की केली उ? उ कहलकै फेर एक दिना लए जेबो तै दिना देबो पैसा, नहि देना छै। देख उधारी दिहे नहि ककरो, नहि रहै छै मिल पर जहिना मन होइ छै तहिना कए दै छै। एतने बात नहि, एक रति गोर सब बजली तकरा ई चल ई गिने नहि छै लेबर मजदूर। कुछो नहि दियौ, लेबर मजदूर के गिने नहि छै, या मिस्त्री छै एकरो जान छै, कुछो देबे नहि कर। हाँ। सौंसे दुनिया के ठीका या टेंडर हमरे नाम पर। खाना ओकर मिल पा। हाँ छियै। अथी कहै छै हमर बाबू कन छला लकड़ी चिरल देना छला या सखवा। तोहर बाबू? हाँ? तोहर बाबू तऽ दुनिया संसार के जते लकड़ी छलो सब यही में लाबि के राखि देने छै। केकर चिर बेटी? देला दसना के। दसना के? हाँ। लए गेलो लकड़ी चिरा गेलो तोहर। कथी ले नहीं चिर देला से? ऐ वेहन जुआ लकड़ी छै धोइत भए गेल छै, देह के मोटर कहिया कतऽ ए, से पत्ता तोरी के पड़ा। दिमाग खराब भेल छै, धोइत भए गेल छै, कुछो भेल छै, चिरे से ने काम छै। आ ये ये राम खेलौन, चारि धोइके तऽ छै। चारि चारि इंची के कांटी है ओहिमे छै गाँथल, उ लकड़ी हेतै चिरल। तोहार काम नहि छै, तू केना के करबह से? आ पति तोड़ देलकौ। सौंसे आरा के सुड़ैर के राखि देलकै, हैया दुई खबा खा के राखि देने छियै। तऽ तू जाने हमरा बुझै छै हमर लकड़ी चीर देलह से कह। लए देबै। ऐ नहि हेतौ तोहर लकड़ी पूरा हमरा नहि, हम फिनिशिंग नहि हेतौ। ट्रैक्टर रिजर्व कर रहल छी, बुझला ना? अखनी चिरा ना तऽ ना तऽ जे चिरना छै से लाबऽ। ऐ लए कऽ। लए के जो ना, हैया दू खबा खा के राखि देने छौ, लए ना जो। ये ने लकड़ी लाबै छी दोय, दोसर लकड़ी नहि भेट छल बाप के। कुछो उठा के लए के चल। हमरा फुलबार में जहाँ रहतै से आरा लाबबै। मिल छियै तकर मतलब कुछो चीर देता। तऽ चिरतै ना। खसी के जान जते रहतै ने लकड़ी सब चिरा कऽ खसी के जान जा खेबैया के सुआ दे ना, मशीन हमर धुआं दैत दैत सार बैठ गेलै नीटा। आ तोहर मशीन बैठ जा बिगड़ जा सौंसे आरा पैसा के देना छी झुटका सौंसे देना। आरा के धार सुड़ैर के एक बगल आर के खसि पड़लै आरा। तू ना ने खसलो या पैसा ले ले छ त ओकरा बाद में किच किच करैत रहै छ। के मंगनी है, पैसा के मंगनी काम करै छै? तऽ कथी ले लेलक पहिले पैसा? पैसा ओए, ओए टोल में दे, टोल में आराम मिले वाला जो चीज आबो दे। दे अभी, उठा के आबो दे अभी। बड़ फटर फटर कर चला ले पैसा पहिले किच किच कर जा दै चला छ। दो, उहे लकड़ी नहि चिरै छियै हम। आब तू तऽ भाड़ा ट्रैक्टर के दिला लेबा। आ तऽ अपन चिरै के ले ले। हमर जते ओहिमे लगल छौ ने ओते पैसा दए देला दो। चिरै हमर बापे से खराब छै तोरा रे दे देलक तऽ चिरै दऽ। काम दे से करै छै। बाप पैसा खराब पहिले नहि छौ, बाप तोर बड़ी छौ तर छौ, संसार में जे कोई मिल वाला नहि चिरल को तऽ खेलना बेसी मुँह एखन गरमा अरे आबै पकड़। ठीक कर दो बुझला ना? ए चुप जा, दिमाग नहि खराब, दिमाग नहि के जो खराब कर से हम कहि दै छी। कथी करबह? दसना के बेटी छी तऽ दसना ले जाके लबर लबर कर हमरा हमरा नहि कर। बाप के सामने कोई एकटा आवाज उठाबै छै तू आवाज उठबै वाला भए गेलह हैं? तोरा तऽ डीएसपी छी, यस यस पी छी, बुझली ना, प्रधानमंत्री छी देश के, तोरा लग आवाज अरे कर मैं उठेबो। तुम्हारा संकट में रीस उठ गेल सब बुझ आ गेलौ। चुपचाप चल जाइत रह। चुप, हमर लकड़ी पर चुपचाप चिरा ना तऽ या कर फाटा लगल नहीं, हम कपार के दू तीन खुंडी खा लियो तऽ कहना बेसी बजाय छ। तू हमरा चिन्हना नहीं छी, हम कोन मिस्त्री छियै से तू नहीं चिन्हना छी तू हमरा। न तो केहन केहन औकात छौ, औकात पता चला देबो। केहन केहन के तऽ दुई खपा हम क्या के बाहर क्या दै छियै, एहि बगल से ओहि बगल आ भाषण छोड़ै छी। चल अब पैसा लाबै लकड़ी नहीं ऐ हम नहि जानै छौ, हम नहि जानै छौ, जो जकरा सब लोग मालिक साहब कहाँ छौ? हाँ? हाँ, मालिक कहाँ छौ? हमरा जेबी में छै। फोन करो तऽ बोलबो। बोलबो? जरूरी छै तोरा या फोन कए के बोलेबै हम। लेबर से हम मुँह नहि लगबै छी, बुझलियै ना? कीड़ा मकोड़ा से मुँह लगबै नहि चाहै छी। ओकरा छोट मुँह आ बड़े बात, लेबर तोरा बुझि पड़ै छियौ गे? नहि, कथी छौ? अखनी हम पानि करिया लागि गेल छै, साफ करै छी तऽ लेबर तोरा कथी छौ फुल मिस्त्री? मिस्त्री के फुल मिस्त्री। आँय, के? तार से लऽ कऽ ऊपर तक के फिनिशिंग माल निकालै ले छियै। चुप देखै छै तू केहन तार से ऊपर लगा लेबर फिनिशिंग करै बनबै छौ। छै, लेबर एकर कहै लकड़ी छै चिरा की? तऽ भेबे ने करब, बा, मिस्त्री बनै छौ। दसनो से तू तेज निकलल ही के। तऽ रहबै ने तेज। दसना देबक रहती तू तऽ ओहियो के बजै छौ, लेकिन तोरा तऽ बुझि की पड़ै छौ, राजे चलेबी पूरी। करी जे दसने। जो जो हे तऽ हमरा लग नहि छल। दसना के बेटी जे सेहो बुझि लए। बेटी जे हम की कहै छौ, फोन पोती करबा, छी हम मुँह नहि ओकर। लगबै छै, मालिक लग फोन लगो दस। जो अपन फोन लगा करा। लिअ। जरूरी छौ तोरा, हमरा नहि छै जरूरी। फड़फड़ा के मरियो जाता ना, मुँह लगबै छै हमरा से। मुँह नहि कोइ मुँह लगेबो लगबै कथी नहि सकै लगेबो? छै टोल में, हमरा हाथ से लगेबो? मुँह लगा गेलै। मुँह नहि लगेबो तऽ हाथ लगेबो? कहले ने फोन कर मालिक लग, फोन कर तोरा से मुँह हाँ, नहि तू लगबै कहि छै। देली, हम लगा देलियौ। ऐ ए, टूटा। मालिक अब किया रख लिया छै कोनो तकलीफ मालिक हम टाक हम लोग हम लोग कह दिए छै मालिक कह छै हम लोग कह तऽ दिए छै मिस्त्री कोई छ कांडी तऽ। में झेलुआ हाँ? सबटा एकरा फुलबाड़ी में भूत पड़े झेलो से काम नहीं कथी कहली। कथी कथी कहला दे आगे? तो त ओइ दिन हमर बाबू देलकै रह लकड़ी चीर देलक, नहि चीर तखनी से हमरा से कते झगड़ा करै छै। ई एने ए, मिस्त्री सब के राखि लै छै, सब कस्टमर आबै छै, ऐसे ने हिसाब खाइ के औकाते ने छै, आब मिस्त्री सब कस्टमर एना होइ छै। अथी हिसाबे से बात करबी तऽ नहि हेतौ। कस्टमर तऽ बहुत देखलियै, एना रहै छै कस्टमर। देखी तऽ पहिले भोरे भोरे हो जाबै छै। अथी बनि के आब जे अथी चढ़ि जहिना अपन देह छै तहिना लकड़ी छै। सुन न, ग्राहक देवता होइ छै। तब की देवता रहतै? हाँ, दुकानदार एहन पुजारी सब होइ छै, बुझै एहन छी सब से? राखि लेने छन भाईजी तू, जे जो ग्राहक हेतन वो घुरि के चल जेतै। एहि जिला मे जते भूत प्रेत जोगना जोगनी रहै ने, एकरे गाछ मे ठोकल रहै। हमरे गाछ में ठोकल। आ ओ गाछ के लकड़ी लाबि कऽ हमरा मिल मे कतू धए देली। दुई फाँक केलको, काँटी ठेकले, क्या तारा दै छै ओतऽ टांगल छै, वही लकड़ी में खराब भेलो। आब सब तामस तो ओकरे में झाड़बी जरूरी नहीं छै। तऽ हम नहि खाइ छी ने लकड़ी से कोना के चीर के तऽ देतै ने गऽ। नहीं हेतौ या आब तू चल जो दस। रह ले रे, तू चुप ना, मुंह नहीं लगा ना। ओ लकड़ी नहीं हेतै, गेलल गेलल छै, गिरहे गिरहे छै, तारा तर काटिए ठेकै छै। जरने निकलते चीर के ओकरा राखब। हाँ, तब कभी कर पठा बनेबै थोड़ी से। नहीं बुझै दे है अलिया के। हाँ। ई सब जे छै ने से तोरा लेबर कुली आदमी की बात करै सर छै? खाय के तऽ औकाते ने छै, मुंह लगबै छै दसना के बेटी सर। दसना के बेटी के ने चिन्है छै पूरा टोल में। से तऽ बुझल या तोरो के पढ़ल लिखल छी दैया, तऽ तोहूँ एक हिसाबे से बात कर। नीके से बात कर। ए बाप रे, छोड़ी तऽ बड़ पढ़ल छै, ये बी ए पास है, लिए दिए साफ छै, बड़ पढ़ल छै। तू अपन काम कर न। पढ़ै लए जाइ छली के? तहूँ छह तैने तहूँ छी। है से बात नहि छै के। तहूँ तैनिए के बाजै। बाप अगर दए देलकै लकड़ी के गई, बाप अगर लकड़ी दए देलकै तऽ ओकर जिम्मेवार हमरे छै। देखै छै काकी कते मुंह लगबै छै, मिस्त्री छै ई। मिस्त्री नहि छै कथी? ए, मिस्त्री सब छोड़ छै, दे, एकरा दे। पठामे ठीक कर, मारिए देबो ओकरा बेसी मुंह लगे लागल। चार कुंडी खाना लागलै कए देबो, चार कुंडी कए देबो। पठामे ठीक करबंडल ढाइ देबो। चार कुंडी ले कपार हम कए देलियौ तऽ कहना रही। बड़ बुझाइ छै या। गाना बोल, घर जे दै सुन, जे। पर जे नहि एलौ तऽ तोहर मुंह ठीक कर देबो, सब बुझि ले कनी। कैला से मुंह लगेली से। पिसिया गेलै तऽ ओकर ठीका लेने छियै। बाप के बेटी छै एकेटा दस ना। एकेटा बेटी छै, 15टा रहतै तऽ की करतै? चिबा कऽ खा जेतै। तो ए, जे बैठी हमर ना। दसना बाप ने तोहर बदले खरीद लेतो चुटकी में, पेट्रोल बुझलियै? के कहै छौ दसना नहि, फेकना बाप छियौ, दसने रहत तोहर दसना बाप। फेकना ने, फेकना तऽ तोहर के छी। दहे के। कलर मच्छर। दहे ने सुन। बुझली ना, चिड़ा के कलर ओकरा कया। मच्छर। फिर देखी। दसना के बेटी छियै। एकरा बाप कया सम्हार लकड़ी के चिड़ा के बाप घर पर सम्हार के चलाबऽ बाप, कलर मच्छर के अभी तऽ ध्यान देबो अखनी। फेर मुंह ठीक करू तब। बुझै छी ने किछु रे? है एहन एहन आदमी खराब आदमी छै, ई खराब आदमी छै फेर रिस। खराब आदमी छै, बोले के एकरा तमीज नहि छै, केना बजबै? तोरा बड़ तमीज तोरे छौ। कहाँ से तमीज? गेलै ठाढ़े के जे रे अरे कानर लकड़ी देना रहिए चलि गेली। एकरा हम कहले ना रे, कहलिए कहले हो मिस्त्री कतऽ छ? ई कते झूठ बजै आरोप कते लगबै छै। झूठ बजै, आरोप लगबै छै। तोहर काम भए तू जो बाबू तऽ 6 महीना पहिले देलको लकड़ी आ तकर बाद बाजी एकरा कहिया मतलब 6 महीना से पाँच में सड़ गेल लकड़ी, धोइ धोआ गेलै तले तऽ तऽ सड़ि गेलै तऽ ओकर ने सड़ि गेलै, तोहर नापी नहि ने सड़ल। तू अपन नापी कए के पैसा हमरा दे कते लाइट कर के दुआर पर सास तक चला। हाँ, भले नौकरी का छना लोड क्या के ट्रैक्टर पकड़ दे आइबो घर मरैया उल्हा में लगा के डाहि देबो जरना। रो तोहूँ छिते। कोन दसना छियै गो? ए ओहि टोल के नहि छोड़े उ साइकिल नहि, उ कोन गाम छै गो? शिवराज सिंह हुनकर सिमराहा के उ जे एना एना लाव। हाँ हाँ, वएह। था, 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 था। एक दिन नहि गेल रह ट्रैक्टर से? अरे हम तऽ कहलियै ओकरा पैरालिसिस मारि देलकै भरि सके। पैरालिसिस मारना नहि छलै, मारना रहै एक बेर झटके हल्के में बचि गेली। बचि गेलै, चलि जेतै, उठा लेतियै तब ठीक रही। आ छोड़ी से पढ़ल लिखल मुंह नहि लगा एकरा से। भाई की कह पढ़ल लिखल एहने बात बजै छै। कहलको नीके का तू टेंशन ले ली बोलो से बोल तामस तामस से कोनो अथाड़ा लगे छी। तामस तऽ तू धरा देली काम तै पर है, तामस नहि हम बुझि धरा देलियो काम तोरा तऽ काम तऽ छियो तोहर तऽ करते की? चले ना सुन ने। तू अरे सुन ना। कते राम खेलन एकरा साफ क्या का आ पहिने वएह लकड़ी के जरने निकलते जरने निकालि दी। हम कहै दू चारि दिना छोड़ी के हरान करी मंगनी में और ओहू से बेसी देखली अखनी काने से न मन लागल ओकरा। लटे तब पटे अर्रा लागि जतियै ने, जते टका कहतियै तते टका घच घच। ताना नहि जे तोरा से लोग बुड़बक नहि छै, तोरा सन सन एक सब मिल छै, बुझल छी से नहि एहिमे चीर तऽ उठा के दोसर तऽ हमरा मिल से उठा के देलो ना की तऽ ई तू जा पैसा कभी तोरे में चीर दे तऽ हमर पैसा ओ जमाना नहि रहलै हमर आब। चिल्ला पैसा दए दै छै। बड़ी भात से तू तोरा देर खेला लगबै छी ने, 10 लाख टका पूंजी लगल हमर या पानि उपसा और उपसा पर तू कोनो ठीक नहि छौ 10 ले दिन से। ले छोड़ दे, अपना के काम से मतलब छै, आडा झंझट। ले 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 काम कए ले, ओकर पहिने चीर दिए। ले दे। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।